नमस्कार, आइ हम सहरसा जिलाके महिषी गाममे छी। लगातार महिषी गाममे 3 से 4 दिनसँ छी आओर एकसँ बढ़िके एक आदमीसँ मुलाकात भेल। एकसँ बढ़िके एक विद्वान छथिन एहि गाममे आओर खास आइ जे विद्वान छथिन, हिनका बारेमे जानलहुँ, बहुत नीक लागल। आओर हिनकासँ आइके वास्तविक की विचार छै, आइके राजनीति होइ चाहे आइ ब्राह्मणके टारगेट केनाइ होइ, तऽ एहिके बारेमे हम विचार करै छी जे जातीयता कतऽ तक ठीक छै। आबैवला दिनमे हर दिन जे छै से बीतल दिन कहै छै जे ब्राह्मण को मतलब बाहर चले जाना चाहिए, ब्राह्मण को रूस चला जाना चाहिए। एहि प्रकारके बात छै, एहिपर हम बात करब। सर, सबसँ पहिले हमर चैनलमे अहाँके स्वागत अछि। हमर हेडलाइंस मिथिलामे अपनेके स्वागत करै छी। अपनेके सबसँ पहिले नाम बता दी। अपनेयोके स्वागत है, धन्यवाद। हँ, हमर नाम प्रदीप कुमार मिश्र भेल। हमर घर महिषी भेल। आ वर्तमानमे हम अपना कृषिसँ जुड़ल लोक छी। आ कृषि हमर प्रधान कृषि काज अहाँके लेल काज प्रधान अइ। जी। सर, सबसँ पहिले हम बता दी जे आइके डेटमे ब्राह्मणके खास कऽ कऽ टारगेट कयल जाइ छै। हिन्दूमे ब्राह्मणके हमेशा टारगेट कयल जाइ छै आओर ब्राह्मण बहुत शान्त मिजाजके होइ छै, ई ककरो परेशान नहि करै छै। ताहिके बावजूद आइ काल्हिके नेता जे छै से हर बीतल 2-4 दिन पर ब्राह्मणके टारगेट करै छै। किएक करै छै आओर की ओकर सबके मंशा छै ब्राह्मणके प्रति? देखियौ, ब्राह्मणके प्रति दुर्भावना आइसँ नहि छै। अंग्रेजोके समयमे ई चर्चा होइत रहै जे अगर एक कोबरा मिल जाए और मैथिल मिल जाए, तऽ मैथिल सेंस रहै भारत, बिहारमे, मिथिलाके ब्राह्मणे पर जे तो उस दोनों में से पहले किसको मारना चाहिए? तऽ कहै जे कोबरा को बाद में मारना चाहिए, लेकिन ब्राह्मण को पहले मारिए। चूँकि मैथिलमे ब्राह्मण जे छै से ब्राह्मण बहुत कुशाग्र बुद्धिके आ बहुत विवेकी आ सभ दिनसँ अपन ओ अपन जे बुद्धि विवेक छै, ताहि बदौलत जे ओ समाजमे अपन प्रतिष्ठाके कायम राखने रहै, जे किछु लोकके जे छै से ई अनसहज ओहो क्षणमे लागैत रहै, एखनो लागैत छै। वर्तमानमे एखन जे राजनीतिक परिवेशमे जे चर्चा भए रहलैए, जे जे लोक ओहिमे रहै, तऽ सभसँ सस्ता जाति ब्राह्मण छै। ब्राह्मणके दूटा गारि दऽ दियौ, ब्राह्मणके दू थापड़ लगा दियौ आ ब्राह्मणके कन्हा पर चढ़ि कऽ राजनीति करू आ राजनीतिके क्षितिज पर अहाँ फहरा जाउ। तऽ ब्राह्मण एक एक किया नहि होइ छथिन? आइ जे दोसर जाति हमरा अहाँके हर दिन कुचलैके प्रयास करैए, कि हमसभ एक भऽ कऽ ओकरा जवाब नहि देबै? हमर अहाँके नेता की करै छथिन? शास्त्रोमे ई बात विहित छै जे जाहि दिना पृथ्वीपर ब्राह्मण एक भए जायत आ सिंहके भय खत्म, अथी, सिंहके नींद समाप्त भए जायत आ साँपके अगर भय नहि होय, तऽ पृथ्वीपर अनर्थ भए जेतै। ताहि दुआरे जे शास्त्रमे हमर सभक पूर्वज जे छथि से ई चर्चा कऽ चुकल छथिन। ताहि दुआरे ई एकताके बात जे छै से जहन ओहि समयमे नहि भेलै, तऽ ई एकता सम्भव नहि यऽ। तहन हँ, समन्वय किछु कयल जा सकैए, समन्वय स्थापित हुए, जाहिमे कि परस्पर एक दोसरके कोनो, लेकिन परिस्थिति एहन बनि रहलै जे स्वतः ब्राह्मणो जे छै से आब एक मंच पर आबऽ लेल मोन बना लेलकैए आ आबऽ पड़तै। सर, सत्तामे जेना अपन सत्ता जे छै, विधानसभा होइ या लोकसभा होइ, ओहिमे अहाँ देख लियौ कि ब्राह्मण कमसँ सभसँ कम ब्राह्मणे जातिसँ जे छै से सांसद होइ छथिन या विधायक होइ छथिन। लेकिन ओहो सांसद, विधायक आइ तक जे छै से कोनो नेताके जवाब नहि देलखिन। एहिसँ पहिले चंद्रशेखर प्रसाद यादवके, हुनका के जानै छलै? हुनका अगर एहि प्रकारके अगर भर्सन नहि दैथिन, तऽ हुनका के चिन्हतै? तऽ आओर दोसर बात जे छै से कनि दिन पहिले कोनो यदुवंशी छलखिन, ओहो जे छै से ब्राह्मणके कहलखिन जे ब्राह्मण को मतलब रूस चले जाना चाहिए, ब्राह्मण को भगाओ। ओकर बापके मतलब शहर छियै जे ब्राह्मणके टारगेट करै छै? नहि, ईसभ तऽ हुनकर सभके अल्पज्ञानताके प्रतीक थिक। जँ भूपेन्द्र नारायण मण्डल यूनिवर्सिटी नहि, जँ मधेपुरामे कॉलेज नहि, तऽ ई जतेक एखन विद्वजन कहाबै छथि, ई विद्वजनके कोनो अस्तित्व नहि रहनि। केओ पटना यूनिवर्सिटीके प्रोडक्ट नहि छथि आ केओ फॉरेनसँ नहि अयलाह पढ़िके। केना केना कऽ कऽ डिग्री लेलथि। लालूजीके समयमे सभ केओके जे छै से एकटा किताब, गेस पेपर लऽ जाके लिखैत रहथि आ ओहिपर नम्बर आबैत रहै आ ओ खेती केलखिन आ जकरा खम्हार लगा देलखिन नीतीशजी, जे ओ अङ्कके आधारपर सभकेँ नौकरी दऽ देलखिन। ब्राह्मण तऽ हाशिया पर आबि गेलै ओहिठमासँ। लेकिन जे किछु ओ बाजि रहलखिन एखन, चाहे ओ चंद्रशेखर जी होथि वा ओ जे जिनकर दोसर नाम अपने कहलियै ओ होथि, ओसभ अपन फूहड़ अश्लीलताके मने प्रयोग करैत छथि, जाहिसँ कि हमरा लोक बेसी जानय, बेसी बुझय। आ ई हथकण्डा आइसँ नहि, बी पी मण्डल जहिया जहिया बनलखिन रहए मुख्यमंत्री, तऽ हुनका समयमे नहि रहै बैकवर्ड फॉरवर्ड। लेकिन ओही बातके बी पी मण्डल कमीशनके लए कऽ बी पी सिंह आ ओहि समयमे बिहारके धू धू कए कऽ जरेलखिन। आ जरेलाके बाद कांग्रेसके पतन भेलै आ जनता दलके गठन भेलै। जनता दलके गठन भेलाके बाद मोरारजी देसाई प्रधानमंत्री भेलाह आ नीक की बेजाय भेलै। ओहि दिनसँ एकटा एक परम्परा चललै जे जनसङ्घ टूटिके जनसङ्घके बाद जे छै से फेर भारतीय जनता पार्टी बनलै आ भारतीय जनता पार्टी बनलै तऽ जनता पार्टी बनिआ बेकालक पार्टी कहाबै छै। ब्राह्मणके ओहो हाशिया पर राखने छथि, ब्राह्मणके ओ कतहु स्थान नहि देने छथिन। सम्पूर्ण बिहारमे अगर मानि लिअ जे 540 टा अगर विधायकके 540 टा एम पी के अगर लोकसभामे चर्चा छै तऽ ओहिमे 80 टा अगर छै मने बिहारमे तऽ कए टाके टिकट दै छथिन। टिकट देबऽ कालमे ब्राह्मण कात भऽ जाइ छै, हुनका सबके लेल टिकटक कोनो व्यवस्था नहि रहै छै। ताहि कालमे ओ जातीय बहुलताके ओ आधार मानै छथिन आ ओहि आधार पर ओ ब्राह्मणके सङ्गे लाचारी छै जे केम्हर जेताह, ओहो बुझै छै जे केम्हर जेताह। आर जे डी हिनका राखऽ नहि चाहै छनि, आर जे डी राति दिना गरियाबिते रहै छै। तऽ आ बी जे पी जे छै से आ दुइ दलीय सरकार छै एहिठमा, बाद बाँकी क्षेत्रीय पार्टी या अन्य पार्टी जे किछु छै ओकर अपन अस्तित्वो नहि छै। आ वर्तमानमे एहिबेर जे इलेक्शन कमीशन जे डिक्लेयर केलकैए ओहि डिक्लेरेशनमे इलेक्शन कमीशन बहुत क्षेत्रीय पार्टीके ओकर क्राइटेरियाके मुताबिक ओ फुलफिल नहि केलकै तऽ ओकर सभके जे छै से ओ सदस्यताके समाप्त करै लए जा रहलैए। तऽ ब्राह्मणके सङ्गे दिक्कत छै लेकिन प्रत्येक रातिक बाद भोर होइ छै आ भोरके बाद फेर भगवान दिवाकर जागै छथिन आ लोक दर्शन भेटै छै आ फेर अन्हारसँ इजोत होइ छै। ताहि दुआरे घबराबयके बात नहि छै। एहि दुआरे जे ब्राह्मण शुरूसँ लऽ कऽ आइ तक संसारके कोनो भी कष्टके दधीची सनक लोक अपन देहके दान कए देलखिन रहए वज्रके वास्ते, जे एतेक कष्ट सहि सकैए, जे ऋषि मुनिसभ जङ्गलमे कन्दरा गो गुफामे जीवन यापन करैत छै, ताहिसँ तऽ बहुत बेहतर स्थितिमे हमसभ एखन छी। हमसभ डरयवला नहि छियै, तहन जिनका जे करयके छनि से करथु, लेकिन हमर सभके जे प्रत्युत्पन्नमति यऽ, जे हमर सभके विवेक अइ, जे हमर सभक ज्ञान यऽ, जे हमरा सभके भगवान जे ओज देने छथि ओ किनको कहनेसँ हमर ह्रास नहि भए जायत आ किनको कहनेसँ हमर मेटा नहि जायत। सर, लेकिन राजनीतिमे पढ़ल लिखल आदमी किएक नहि अबै छथिन? हर दिन अनपढ़ गवार सबके टिकट मिल जाइ छै, जकरा बाजऽ नहि अबै छै ओ जे छै से नेता बनि जाइ छै। तऽ एहिसँ की लागैए राजनीतिके कहियो बदलाव एतै? राजनीतिके शुरुआत जे एखन वर्तमानमे भऽ रहलैए ओ चाहे नगर परिषदसँ होइ या नगर पालिकासँ होइ वा ग्राम पञ्चायतसँ होइ, जे भी अपराधी किस्मके लोक छै, दबङ्ग लोक छै, जाहि जातिके जाहिठमा बहुलता छै ओकरा डरा धमका कऽ ओ अपन बलके प्रयोग कए कऽ जीतै छै आ वएह जीतैत जीतैत ओहिठमा तक स्टेप बाय स्टेप पहुँचै छै M L A M P के। आ लोक जे छै से ओकरा ओहि चीजके भजाबै छै आ भजा कऽ ओकरा लोक टिकट दै छै। जहन विपक्षमे रहै छै तऽ ओ शराबके सड़ल बोतल भए जाइ छै आ जहन ओ पार्टीमे मनोनुकूल पार्टी ज्वाइन कए लै छै तऽ मनोनुकूल पार्टी ज्वाइन केलाके बाद ओ गङ्गाजल भए जाइ छै। लेकिन लेकिन आदमी वएह छै। आखिर एतेकटा परिवर्तन ओ दूधक धोल कोना भऽ जाइ छै? तऽ दूधक धोल एहि लेल भए जाइ छै जे ओ चूँकि हुनका सङ्गे आबि गेलै तऽ हुनका सङ्गे आबि गेलै तऽ हुनकर अपन मत, ओकर दबङ्गइके मत, ओकर गुण्डागर्दीके मत नहि। तऽ इलेक्शन कमीशन डिक्लेयर केने छै 60% कि 80% जे छै से अपराधी छविके लोक जे छै से पार्लियामेन्ट असेम्बली सबमे छै। तऽ किएक नहि ओकरा पर बैंड करै छथिन? किएक नहि सुप्रीम कोर्टोके टीका टिप्पणी केने छै? तऽ सुप्रीम कोर्टोके आब धत्ता देखा दै छथिन। तऽ किएक नहि एहिपर करै छै? हुनका सबके वास्ते जर्किंग अलाउंस चाही। हवाई जहाज पर जाइ छथिन तऽ देहमे जे झोल लागै छै तिनकर अलाउंस चाही। आ एहिठाम पब्लिक जे किसान जे छै तकरा समीचीन अन्नके दाम नहि भेटै छै। बाल बच्चा ओकर जे छै से ओकर बाल बच्चा जीबै छै एहिठमा आ ओ जे अपराधी किस्मके नेता सब छै हुनकर बेटा धियापुता पढ़ै छै विदेशमे फॉरेनमे। सर, 2024 नजदीक आबि गेलै हँ, की लागि रहल अछि बीजेपीके सत्तामे एतै या फेर कांग्रेस एहि बेर सत्तामे? देखियौ, सत्तामे जे आबै, सत्तामे एहि दुआरे नहि कहि सकै छी, सत्तामे जे आबै तऽ ओ अलग बात। बीजेपीके पलड़ा की लागैत अछि अहाँ? बीजेपीके पलड़ा देखियौ, बीजेपीके पलड़ा जे छै से एखन मौजूदमे जे छै से देशमे तऽ मिलाजुला कऽ स्थिरता छै, विदेशोमे बहुत किछु छै, लेकिन विदेशमे जतेक ई फहकै छथि मोदीजी जे हम एहिठाम गेलहुँ एहिठाम गेलहुँ एहिठाम गेलहुँ, एखने पापुआ गुइनामे जे गेलाह तऽ हुनकर प्रधानमंत्री जे छै से हुनका पैर छू कऽ गोर लागलखिन, मूड़ी माथा पर राखि देलखिन। तऽ चीनके किएक नहि जवाब दै छथिन? चीनके तऽ जवाब दै कालमे जे ओहिठमा जे घटना घटै छै तऽ ओहिठमा खाली मीटिंगे पर मीटिंग होइत रहै छै। आ ओहिठमा कहै छथिन जे बाइलेटरल रोड हम बना देने छी तऽ हम 0.8 3.3.7.4 कहै छथिन। आ जतऽ तक हमर सेना पहुँच गेल रहै ओहिठामसँ अहाँ बैक किया कऽ देलियै? आइ अक्षाई चीनके अहाँ किया नहि अपना कब्जामे लै छियै? आइ जे ओ जे बना रहलैए सिल्क वेब जे बनि रहलैए, जे रोड बनि रहलैए, जे पाकिस्तानके थ्रू बनि रहलैए, ओ अहाँके जतऽ पहुँच रहलै बन्दरगाहमे, तऽ ओकरा जँ अहाँके चीज थिक तऽ अहाँ किया नहि दाबी? अहाँके अगर क्षमता यए, अहाँ आणविक शक्तिसँ सम्पूर्ण छी, सब तरहके अहाँके क्षमता अगर अइ तऽ किया नहि टाकर दै छियै? 62मे जहन हमरा जिम्मामे 315 राइफल रहै तखन हमर जेना सेनाके जवान ओहिठमा आहत भेल रहै, मरलै रहै, लाखक लाख मरलै रहै। ताहि समयमे तऽ जे हमर ओ हड़पलक, एखन तऽ ओहि स्थितिमे नहि छी, तऽ एखन कतऽ अहाँके जाइए ई बात? आ ओहिठमा बाजै छै तऽ अहाँ आनिकऽ चीनके राष्ट्रपतिके बजाकऽ झूलापर झूलाकऽ समूचा हिन्दुस्तान घुमाकऽ पठा दै छियै। सर एगो आब लास्ट क्वेश्चन अछि सर। हम सहरसामे छी, सहरसाके महिषी गाम। महिषी गाम बहुत प्रख्यात, मिथिलामे अगर कोनो गामके नाम चर्चित होइ छै तऽ ओ महिषीके चर्चा होइ छै, कियाकि एतऽ मण्डन मिश्राके धरती कहल गेलै हँ, तारापीठके धरती लगातार। लेकिन मण्डन मिश्राके हम गेल छलहुँ, हुनका मतलब मण्डप पर गेल रही, लेकिन जे विकास हेबाक चाही, कियाकि या गुजरातमे सरदार वल्लभ भाई पटेलके स्टैचू खरबोमे बनैत अछि, कतेक करोड़ रुपैआ खरब रुपैआ लागैत अछि, लेकिन मण्डन मिश्रा जी शंकराचार्यके पराजय केने छलखिन, लेकिन हुनका हम धरती पर गेलहुँ, हमरा ई महसूस भेल जे कतहु ने कतहु नेताके साजिश होइ या गामके साजिश होइ, ओ विकास नहि भऽ सकलै। बड़ बढ़िआँ प्रश्न अपनेके लिए। ओहि प्रश्नमे हमरा कहबाक अइ जे मण्डन मिश्रके जे धाम हमसभ हुनका कहै छियै, ओहि जगहके धाम कहै छियै मण्डन धाम। तऽ मण्डन धाम जे एखन अवस्थित अइ ताहिमे बिहार सरकार मात्र 17 डिसबल जमीन देने छथिन ना, जे मण्डन मिश्रके नामसँ ओ जमीन छै। एक बेर मौका लागल रहै सी ओ के सङ्गे सीमाङ्कन होइत रहै तऽ ओहिमे हम ठाढ़ रही तऽ हमरा मौका लागल रहै देखयके। बाद बाँकी बिहार सरकार छै, किछु लोकके कहनाइ छै जे ओ भगवती उग्रताराके छियनि जे मधुबनी स्टेटसँ हुनका भगवतीके भेटल रहनि, जकरा किछु विभिन्न लोकके नामसँ नया सर्वे या जेना तेना ओ किछु किछु स्वतन्त्रो छै, किछु लोक बेदखलो केने छै, तऽ ओहि स्थितिमे छै। तऽ जय मण्डन मिश्रके जगतगुरु शंकराचार्य एलखिन रहए कुमारिल भट्टसँ गप करऽ लेल, कुमारिल भट्ट असमर्थता व्यक्त केलखिन तऽ ओ पठेलखिन अपना बहनोइ लगमे, आ ओ एलखिन एहिठमा। एहिठमा अयलाके बाद ओ चकित भए गेलखिन पनिहारिन जहन हुनका सङ्गे गप केलखिन संस्कृतमे, आ कहलखिन जे हुनका परिचयके रूपमे कहलखिन जे जाउ ने हे ओहिठमा जे दलान छै ओहिठमा सुगा जे छै से संस्कृतमे अहाँसँ गप करत, बुझि जेबै जे ओ मण्डने मिश्रके घर छियै। तऽ ओहिठमा तक ओ गेला आ ओहिठमा जे कोनो भी बात भेल ओहि कालखण्डमे लोक कहै छै, केओ कहै छै जे ओ हारि गेला, पराजित भेला, केओ उम्हरका लोक कहै छथिन जे नहि पराजित नहि भेला। ई सत्यता कतेक छै? सत्यता इएह छै जे ओहि समयमे देखियौ, ओहि समयमे चूँकि ओ बैरागी रहथिन तऽ हुनका जे कोनो ज्ञान रहनि से रहनि, अपन ज्ञान रहनि। मण्डन मिश्र ओहि समयमे अपन अपन अग्निहोत्र रहथि आ ओ ओहि समयमे जे छै से अपन तर्पण पिंड तर्पण वगैरह करैत रहथिन, आ तर्पण कालमे जे छै से लाल रक्त वस्त्रके देखबो तक वर्जित मानल जाइ छै। ओहि कालमे उज्जर पुष्पसँ लोक तर्पण दै छै अपन पितर पितराइनके, आ ई रहथिन गेरुई रङ्गमे, तऽ गेरुई रङ्गमे रहथिन ताहि दुआरे हिनका कने काल रोकि देल गेल रहनि। एहन सुनै छी हम, ई प्रमाण नहि दऽ रहल छी, लेकिन सुनै छी रोकि देल गेलनि आ बादमे हुनका बजायल गेलै। ओ आदमी की जानऽ गेलखिन जे मिथिलाके संस्कृति आ सभ्यता, ओ तऽ बड़ बढ़िआँ अद्वैत द्वैतके लऽ कऽ अयला रहए, अपन ओ धर्म सनातन धर्मके जे क्षय भेलै रहए तकरा पुनर्जागृत करऽ लेल अयला, जे किछु भेलै। लेकिन ओहो समयमे हम सभ चीजके बात कात करब, लेकिन एकटा जगह तऽ कमसँ कम मिथिलामे बिहारमे महिषी एहन रहै ने जाहिठमा कि हुनका आबऽ पड़लनि, चाहे ओ गोवर्धन पीठ होइ या सोमनाथ होइ वा केदारनाथ होइ वा जगन्नाथपुरी होइ, तऽ ई चारिटामे स्थापना केलखिन। लेकिन पाँचममे हुनका अगर कतहु कोनो भेलै तऽ ओहि क्रममे महिषी आबऽ पड़लै, तऽ महिषी तऽ हमर धन्य यऽ आ हम एहि बातसँ अभिभूत छी जे एहि धरतीपर हमर जन्म भेल यऽ। सर तऽ हमरा ई कहैके अछि जे एहिके पर्यटक स्थल किएक नहि बनायल गेलै? पर्यटन विभागके एहिठमा एकटा कार्यालय पहिने खुलल छलै, कांग्रेसके जहन रिजिम रहै तऽ खुलल रहै आ ओ कार्यालय एहिठमा चलैत रहै, लेकिन सौभाग्य कहियौ जे जे किछु एहि गामके भेटलै तकरा समेटिकऽ लऽ कऽ चलि गेलै। फेर ओ विभाग बन्द भऽ गेलै, बन्द भेलाके बाद चलि गेला। वर्तमानमे फणीश्वर बाबू जे आर्कियोलॉजी डिपार्टमेंटमे ओ सुपरिन्टेन्डेन्ट रहथि आ हुनकासँ मध्य प्रदेशके मेहसी नामक गाममे एकटा जबरदस्ती दिग्विजय सिंह चीफ मिनिस्टर रहथिन आ संग्रहालयके एकटा उद्घाटन करबेलखिन जाहिमे मण्डन मिश्रके स्थापित कयने रहै जे ई ई संग्रहालयमे मण्डन मिश्र मध्य प्रदेशके छलाह जाहि आधार पर ओ कयने रहै तऽ ओ विरोध केलखिन। विरोध केलखिन, कहलखिन जे नहि, ई बातक हम नहि मानि देब, किया तऽ ओ छै जे धर्ममूलाके तट पर, तऽ अहाँके ई बञ्जर पहाड़ पर जे धर्ममूला नदी कतय यऽ, अहाँ हमरासँ एहन पर्दामे राखिके ई काज किया केलहुँ? हमरासँ जे फीता अहाँ कटबेलहुँ तऽ हम नहि काटब। संयोग भेलै, ओहि समयमे डिवीजन भेलै ओहि डिपार्टमेंटके आ पटनाके ईस्ट जोनके वएह सुपरिन्टेन्डेन्ट बनिके अयलाह। एहिठमा हुनका सौजन्यसँ 2 बेर विश्व धरोहर दिवस मनायल गेल आ ओहिमे जे छै से ओ अपना जनैत प्रयास केलखिन। एहिठमा बहुत तरहके बातसभ भेलै। तकर बाद भगवती स्थानके सेहो जे छै से न्यासमे चलि गेलै। आइ वर्तमानमे बहुत तरहके फण्डसभ सरकारके पर्यटन विभागसँ भेटलै आ विकासके क्रम जारी छै। ताहि दुआरे जे बात अपने कहि रहलियै हँ, अपेक्षित विकास नहि भेलै, लेकिन आइकाल्हिक युगमे जे काज होइ छै सएह भेलैए। हँ। चलू, तऽ अपनेके बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद। अपनेके महत्वपूर्ण समय देलियै। कोनो आओर अहाँसँ बात कऽ कऽ हमरा हर चीज पर, जाहि पर हम बात केलहुँ, ओहिपर अहाँ सटीक उत्तर देलियै। ई हमरा बहुत नीक लागल आओर उम्मीद करै छी जे अहाँसभ समाजके रीढ़ छी। हर गाँवके एहि प्रकारके अगर बुजुर्ग होइ छथिन, वरिष्ठ नागरिक होइ छथिन, तऽ निश्चित तौर पर ओहि गाँवके विकास भऽ सकैत अछि, ओहि जिलाके विकास भऽ सकैए। मिथिला मैथिल धीरे धीरे मिटल जा रहल छै। नहि मिटतै ई, नहि, कखनो नहि मिटतै। आगिके झाँपनेसँ मिझा नहि जाइ छै। आगि मिझा नहि झाँप जाइ छै। आगि झाँपल जे रहै छै ने, तऽ ओ अपन समय बना लै छै। शास्त्रो पुराणमे कहै छै जे एकटा कण आगिके जे छै से लाखो मनके ढेरीके जे छै से ओ जरा कऽ ध्वस्त जरा कऽ दै छै। तऽ ताहि दुआरे हमसभ जे छियै से उएह छियै, दाबनेसँ नहि दबबै। चलू, बहुत बहुत धन्यवाद।